अपन पहचान चैनल की तरफ से आप सभी को नमस्कार। अपन पहचान चैनल को लाल बटन दबाकर जरूर से जरूर सब्सक्राइब करें और घंटी पर क्लिक करके नए नए ऑडियो वीडियो देखें व सुने बिल्कुल मुफ्त। भैया फेंकै छी। यार, बुद्धि छै दिमाग में? की करबै भैया? तोरा हम माटि उठा के दै छियौ, आइ पर एहिमे पानि बहि जेतै। अहाँ देबै ओहिमे तब ने फेकबै। देखियौ ने, जल्दी दियौ। फेंक फेंक, चल फेंक। अरे बाप रे बाप, एक तऽ गर्मी, एते रौद। हे बटोरना। हाँ भैया, आलो बेटा। सुन, हम कहै छियै, आज तक तू छै छोट। हाँ भैया। पढ़ला लिखला तऽ नहीं है, की करबी? हमरा संगे तऽ कोदरवाही में बहऽ पड़तौ तोरा। ठीके छै। की कहियो, तोरा देख के हमरा मदद लगैया, नहीं पूछ। भैया, हमरो बड़ा माया आबैया। रब रब, हमरा अपनो देख के हमरा बड़ा मदद लगैया, की कहियो। एक काम कर। हाँ भैया। हाथ में तऽ छेला भए गेलो, कोदारि चलबे चले। धोखा भए गेल छै भैया, भए गेल। तू कर, तू कर, तू उपाय हमरा बता। आब अहे ने बतेबै, बड़ छियै, हम छोट छियै। हे बटोरना। हाँ भैया। एक काम कर ना। की? चल अपना सब बाबा लग। चलू भैया, बाप रे ने। बाबा लग जेबै। हाँ। कोनो उपाय बाबा बता देते ने। बाबा। वही ठाम बाबा के चेला बन के रह अपना सब कुछ है। हाँ। फ्री में खेबै पीबै अपना सबके। भरि पेट। सेवा करबै बाबा के, चल। चल। चल ना, चल चल, उठा के सब छोड़। ई सबके लगे जल्दी चलू। मिन मिन मिन्ना, जो कुछ मिले वो बाबा को देना। अरे, यहाँ तो दो दो चेला रामदास है, बटोरना और समेटना, लेकिन ये को भी नहीं देख रहा हूं। अरे बटोरना, अरे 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 सर, अरे तुम लोग कहाँ गया था? बाबा, कोदारि चलबै छलियै की कहू, हाथ में फेरा भऽ गेल बाबा। बड़का बड़का फोका भए गेलै बाबा। अरे देखो, हमारे कुटिये के पीछे में बहुत सा जमीन है। हाँ बाबा। मेहनत नहीं करोगे तो भंडार कैसे बनेगा? हाँ बाबा। गाँव गाँव का संत महात्मा आता है, कितने अच्छे भोजन बनता है, भंडार बनता है, तो फिर कहाँ से साग सब्जी आएगा? बाबा। मेहनत पड़ता है। से तऽ बुझलियै बाबा, ठेला भऽ जाइ छै हाथ में कोदारि चलबै छियै तऽ। ठेला हो जाता है? हँ, बड़का बड़का ठेला भाई, देखियौ। देखियौ ने, कते कते टाके फोका भए गेल छै। अरे, कोदारी चलाने में ठेला आता है? बाबा, गोबर फेंकैत फेंकैत हाथ में ठेला भए गेल छै। आहा। दया तो हमको भी लगता है, बाबा, लेकिन कोनो उपाय बता दे। हम क्या करेंगे, ये बताओ? हम चलावे कोदार? नहीं नहीं नहीं। अहाँ उपाय बता दियौ बाबा। अरे, हम क्या उपाय बताएंगे? अरे बाबा, तू ही कोनो जोगाड़ करे हमरा, हम एहि सब मेहनत से बचब। हे बाबा, एगो बड़ा जोगाड़ तो हम कर ही दिए हैं, कोदारी दे दिए हैं, खुरपा किन दिए हैं, तो अब क्या हम करेंगे? नहीं नहीं। नहि। बाबा। बाबा, उ नहि, एगो बरद भए जैतियै तऽ नीक रहतै। बड्ड नीक हेती बाबा। अरे, व्रत क्या होगा? बरद से हर जोतबै बाबा, ठेला पड़ि गेल छै हाथ में। कोदारि चलेने से बचि जेबै। आ गोबर छिटा फेंके से बचि जेबै। ओ, इसका मतलब है जो हम तुम लोग को व्रत किन देगा। हाँ हाँ हाँ, ठीक ठीक। तो इसमें हल जोतेगा तुम? हाँ बाबा, हाँ बाबा, हाँ। अच्छा, ये हुआ थोड़ा काम की बात। अच्छा, ये बताओ, वो बड़द मिलेगा कहाँ? बाबा, लफा हटिया लागै छै, ओतहि भेटै छै बाबा। अच्छा अच्छा, लोफा हटिया में? हाँ बाबा। तो ठीक है, तुम भाज लगाओ बड़द, हम पैसे दे देगा। अहाँ भाग लगेबै ने बाबा। हम लगाएंगे? अरे हमको पूजा पाठ करना पड़ता है, हमको 2 घंटा। बाबा हम कहाँ लगे, तुम लगाओ। बाबा हम मंत्र तंत्र पढ़ल छियै, अहाँ शक्ति से पता कर दियौ, हमरा सबके तऽ उठा छाप छियै पढ़े बेर में। अच्छा देखो, हम बैठते हैं, अगर कहीं हमको पता लग जाएगा, तुमको भी पता लग जाएगा तो बताना, हम रुपया देने वाले हैं। एक नंबर, ठीक कहलिए बाबा, बैसू। देखो अब हम पूजा में बैठते हैं, हाँ। हमको डिस्टर्ब मत करना। कहलियै बाबा? डिस्टर्ब रे बटोरना सेहो नहि बुझै छी, दिमाग नहि छौ। बाबा बैठे छै पूजा में, हाँ। अब अपना सब ओकर सेवा में रह ने हरदम। बैठा बाबा बैठा। सीताराम सीताराम सीताराम। देखो आराम से, आराम से। हाँ बाबा, आराम से करै छी, एकदम से। मालिश करै छै बाबा। आहा, आहा। बहुत अच्छा चला है। ठीक छै बाबा। बटोरना। आहा। अच्छा बाबा। देखो। हाँ कहू। लेकिन अच्छा व्रत लेना। ठीक छै बाबा। हमको भी थोड़ा दया लगता है, उन लोगों को हाथ में ठेला हो गया है। ठीक है ठीक है, खरीद देंगे खरीद देंगे। अच्छा ठीक है। सेवा करो सेवा करो, नहीं, तभी तो देवा मिलेगा। सेवा करो। हाँ ठीक छै बाबा। हाँ हाँ। अच्छा हम देखते हैं, चेला बोल दिया है व्रत किन्ने का, अगर मिलेगा तो खरीदेंगे। अयो हम भेलहुँ किसान, हमर भाई साहब एगो वकील छै, एहन बरद कीन देलनि कि खेत में जाइ छै, खेतक आइरे पर से पेटकुनिए गरे गिर पड़ै। आब ओहि बरद के देख के हमरा किछु नहि फुराइत रहैए। हमरा कहते भाईजी अहाँ किछु नहि बुझै छियै। हे यौ, हम किछु नहि बुझलहुँ तऽ एकरा से पहिले पहिले किया एलहुँ? कहै छथि जे हम वकील छी। खैर वकील रहो, लेकिन हमहूँ किसान के तऽ वकीले छी ने यौ। हरक नाशा सबक आशा, हरक नाशा नहि तऽ रुपैये फकता नहि। तैं दुआरे पूछै छियै बौआ से जे ई बरद के बेचथिन तऽ खेती हेतै ने हमरा बुते, आ नहि बेचथिन तऽ हमहूँ ई सब छोड़ि देबै, हमहूँ पंजोबे चलि जेबै। पंजोब जाइ छियै तऽ गोबरो फेकै छी तऽ 10,000 रुपया भेट जाइए। बौआ जाओ वकील बाबू। गोर लगे छी भैया। ए आप सब दिन आशीर्वाद देते रहब, वकील भऽ गेलहुँ तऽ आब आशीर्वाद हमरो लए रहऽ नहि दियौ। की बात है, किया बजलहुँ? ओ जे बरद कीन देने रही हमरा, हाँ अहाँ तऽ लऽ जाइत रही नेपाल से जे ट्रक पर लादि के लऽ जाइ छै बरद उन्हर। की भेल ओ बरद के? से तकरे से ने कीन देने रही, एगो सींग टूटले छै। हाँ से तऽ है। खेत जोतऽ ले जाइ छी हम तऽ ओ बरद हरे के देख के पेटकुनिया दऽ दै छै। आब ओ हर जोतबै हम कि ओकरा उठेबै से कहू? ओ बरद बेच लिअ, हमरा बुते खेती नहि हैत ओहि बरदसँ। अहाँ की कहऽ चाहै छी से हमरा कनि समझा के कहू ने। कहलहुँ तऽ बरद बेच लिअ, नहि तऽ हम लऽ जाके बेच लेब। अच्छा जँ अहाँके बेचबाके अइ तऽ जाउ कतहु बेच लिअ, दोसर कोनो खरीद लेब। ठीक छै, कहि देलियै ने अपने। हाँ। हम जाइ छी बरद लऽ के, देखै छियै खुटौना हाटमे लगै छै बरद हट्टा, ओहिठिना जाके बेच। अच्छा दाम कते कहबै? हमरा तऽ नहि गिनऽ अबैए पैसा। एहिमे दाम कहके कोन बात छै, अहाँ तऽ अपने सब किछु बुझै छी, फेर हमरा से अहाँ किया बेर बेर पूछै छी? अच्छा बेस बुझि गेलहुँ। बेसी एम्हर ओम्हर करबनि तऽ ई देखै छियै ने हिनकर कि हरबाहक पेना सोंगे में रखने रहे छै, 2-4 पेना खींच देता यौ। तो हमरो मन शांत भऽ जायत। और किछु काज में हमरा रहत ये ना, पैसा कौड़ी वाले में हमरा नहीं। अच्छा कते कहबै? से सुनू, 30,000 रुपया कहबै। 30,000 केकरा कहै छै? 20,000 ककरा कहै छै हौ? कहै छै जे हम बड़ समझदार छी, हम बड़ बुधियार छी। हमरा एखन तक 30,000 नहि बुझै छै। 30,000 वाला कोनो चेन दऽ दिअ, हम ओहि जे लेतै बड़द तकरा देखा देबै जे ई देखै छहक एतेमे बेचबै। अच्छा बेस, तऽ सेहो अहाँ देख लिअ। हमरा चेन अहाँ दऽ दिअ। देख लियौ। हँ। दुनू हाथक आंगुर देखै छियै ने? हँ, हमहूँ देखै छियै। तऽ अहिना अहाँ इशारामे कहबै। आ फेर दुनू पैरक आंगुर देखै छियै? हँ, देखै छियै। तऽ ई कतेक भेलै? की जानि गेलियै। 10 ई भेलै, 10 पैरक आंगुर भेलै, तऽ 20 भेलै। आ ऊपर से आरो 10 कहबनि हुनका। आब ऊपर से कहाँ छै हमरा कुछो? के ऊपर से मतलब नहि बुझलियै? आरो 10 ओहिमे, यानी कि 10 10 आ फेर 10। 3 गो बस भेलै। 10 10 आ 10, 3 गो बस। ई केना भेलै? तऽ 10 तिया 30 नहि भेलै? 10 तिया 30 भेलै यौ। तऽ 30 के चेन केना होइ छै से कहि दिअ। तऽ वएह ने कहलहुँ, कहबै जब पूछता जे की दाम अहाँ रखने छी, हुनका कहबनि जे हमर दाम अइ दुनू हाथक आंगुर, एना, दुनू प्यारक आंगुर आ फेर दुनू हाथक आंगुर। अच्छा, आब बुझि गेलियै। आब जाउ, जाइ छी हम बड़द लाबै लए। ओहिठिना बान्हि देने छियै खम्हारे मे। सुनू ने। हँ। आ जब कोनो दोसर बड़द नीक भेटै तो हमरे से खरीदनिये आब ने। ऊ सब नहि हैत। हम बेच के बेच सकै छी, खरीद नहि सकै छी। बेस बेस, अहाँके जेहन इच्छा हुए सएह करब। अच्छा, हम जाइ हम जाइ छी, हमरा बड्ड काज पड़ल अछि। अच्छा, हमहूँ जाइ छी खम्हार से बड़द लाबै लए। आब करबै की?